हँ, गाँवमे कोजगरा जे होइ छै, आब तऽ परदेशोमे हुअ लागल यऽ। परदेशोमे लोक सब करऽ लागल यऽ आ गाँवोमे लोक तऽ करबे करै छै। तऽ गाँवमे बेसी लोक सब गाँवेमे जाकऽ करै छै तऽ कोजगरा। लेकिन गाँवमे तऽ आब पूरा हकार पड़ै छै, गाम गमातिके लोक सब अबै छै सब। तऽ मखान बाटिये बाटिये गाँवमे परसल जाइए, एकहक बाटीके। तऽ जे परसै छथि कखन मखान, बुझै छथिन जे बड्ड आयल, एक दू बोरा अबै छै गाँवमे सासुरसँ मखान बरके। तऽ बरक बाबू बुझै छथिन जे बड्ड मखान आयल हँ। तऽ बरक माय कहै छथिन जे हे, एकहक बाटी परसऽ मखान, मखान कम नहि आयल हँ, एकहक बाटी परसऽ। आ जखन जाइए लोक हकार पुरै लए, अबै छनि लोकसभ अङ्गना, तखन एकहक बाटी परसऽ लगै छथि। तऽ धिया पुता, एहिमे तऽ अहाँके छै जे पुरखो दफामे सब रहै छै आ मौगियो दफामे सब रहै छै। तऽ सब लेडीसो जाइ छथि आ पुरखो जाइ छथि, धियो पुतो रहै छै। तऽ जखन एकहक बाटीके परसऽ लगै छै तऽ मखान ओना बुझैत रहै छै ने बड्ड आयल मखान, एकहक बाटीके परसऽ। आ जखन परसऽ लगै छै तखन सब एकहक लैया अपन बाटिये बाटिये। आ तकर बाद मायके से सती, भौजीके सती, काकीके सती लोक लेबऽ जे लगैया तऽ मखान जल्दी जल्दी फेर सधऽ लगै छनि। तऽ तखन हुनका ई नहि मोनमे होबै छनि जे हम बेसी देलियै तैं सधि गेलै। मनमे ई होइत रहै छनि जे सासुर ओकर बौआ, हमरा बेटाके सासुरेसँ कम आयल हँ मखान, ताहि दुआरे हमरा समैधे कम पठेलक, ताहि दुआरे हमरा कम पड़ि गेल हँ। तऽ ताहिके दुआरे